हमरा तऽ कंठ सूखि गेल। हमरा से नहि होते कोदारि पारल। हमर पुतहु एक रत्ती नहि दुख बुझै छै। के निर्दय भऽ गेलै, केहन कठोर भऽ गेलै। हे विधना, हमरा होते बूढ़ शरीर लऽ कऽ आरि बान्हल, अते खेतमे माटि छै, ई हमरे बते हेतै उठा उठा कऽ धरत। एकटा जन कऽ लेतियै तऽ कते बढ़िआँ होतियै, अते मेहनत करऽ पड़तियै हमरा। डाँड़ धऽ लेलक हमरा कोदारि पारैत पारैत। हे भगवान, हे मालिक। ओ भगवान, हे भगवान, ओ भगवान। पानि, पानि, ओ भगवान, प्यासक कंठ सूखल जाय। आ भरि चौरीमे कतहु कल नहि छै, बोर्डिंग नहि छै। कतना के पानि पीबै? थाकि जेबै तऽ होतै? केहनो हिम्मत कऽ कऽ करही पड़तै, नहि तऽ हमर पुतहुआ एहन छै, हमरो चारि गो बात कहत, हमर बेटोके सुख चैनसँ नहि रहऽ देत। नहीं बुझाइ घर हमर घरवाली देखतै तऽ हमरो बात के नहीं कहतै। केना कऽ हमरा बूढ़ माइके खेतमे पठा देने है कोदारि पड़ला। कुछ नहीं फुराइ। जाइ छी चुप्पे चुप्पे खाना खिया देबै। कथी करू, बूढ़ माइ हा। ई मौगी नहि देख ली। ओए कत्त रुक ये, कत्त जाइ छै ओनी जल खैलऽ कऽ हाथमे पानि कत्त? ये फ्रूटी माय खेत में कोदारि चलबै है, ओकरे लागी ई जलखै आ पानी लऽ कऽ जाइ छलियै। अहाँके के कहलक जल खैलक अहाँ मतारि लऽ जाइ के लागी? हम कहली ग, हमरा से पुछलिए ग एको बारी से हम जाइ छौ माय लऽ जल खैलक? अहाँ सब पुछबी तऽ अहाँ जाय देबै जे अहाँके कहू माय हमर भूखले होतै खेतमे? कम से कम अतेक तऽ कऽ सकै छी ने, हम बेटा छी ओकर हम। हमर बात याद यऽ कि बिसरि गेलियै से मतारि लऽ जल खै लऽ कऽ जाइ छियै? हाँ माय, बोल ना। कहि हम बड़ बढ़िआँ छियै, तू कैला हमरा लागी टेंशन लै छै? हाँ माय, राख तऽ माय कनि फोन। आइ आइ कैला एते पितायल छियै? आइए अहाँ हमरा पर हाथ उठौलियै? हाँ, तोरा पर हाथ उठेलियौ आ ओहन जे करतूत रहतो ने त लत्ती अयबो करबौ, बुझली कि नहि? हम के ली ग कथी अहाँ के से हमरा पते पितायल छै, हमरा फट सिन मारि देलियै ग। आइ गे, तू कैलही कथी? एगो बेटा के लेल सबसे बड़का चीज होइ छै मताइ, आ हमरा मताइ के तू दुख तकलीफ देबही, तोरा रानी बना के रखबौ। ए, अहाँ अपना मताइर खातिर हमरा पर हाथ उठौलियै? रुकू, ओहो से बेसी दशा नहि करली ने अहाँ मताइर के, तऽ फेर कथी ले अहाँ कुछो नहि कर सकबै। अहाँके आँखि के सोझा में अहाँ मताइर के लतियाइब जुतियाइब, अहाँ कुछ नहि कर सकबै। पागल तऽ नहीं भले फाय फाय बजै छै। एहि घर में रह के हो तऽ हमरा मताइर के सेवा करे पड़तौ, नहीं तऽ चल जा हमरा घर सब। ए, घर छोड़ के कहै छी चलि जाय ला? कोई बात नहीं, हम चलि जाइ छियै घर छोड़ के, लेकिन 7 साल के बाद हमरा पेट में बच्चा जे है, अगर ई बुढ़िया खातिर मरलो तो ई बुढ़ियो के खैर नहीं हो। सुन ले कान खोल कऽ। फ्रूटी, अहाँ कोई खुजारा के बात करै छी जे 7 साल बाद हमरा जिंदगी में एगो वारिस अयलै, वही वारिस के अहाँ उजारा चाहै छी? हाँ, यदि अहाँ बच्चा के बचबै ला चाहै छियै ने, तऽ हम जे जे कहै छी ने से से करू। हमर बात एकोटा ने काटू। फ्रूटी, गोर लागि के कहै छी फ्रूटी, आइ दिनसँ जे अहाँ कहबै से करबै हम, मुदा हमरा बच्चाके अहाँ नुकसान नहि करबै, नहि करबै। हाँ, ई बात तू हमेशा दिमाग में राख ली है से फ्रूटी के हम कथी कहने छियै। आ बात रह गेल तोहर मतार के, तऽ तोहर मतार के आब ओहो से बेसी दशा लिखा गेल हूँ। हाँ, सोच ले, बच्चा चाही कि मतार, हमरा नहीं है मतलब। हे दैव, कोन सिचुएशन में हमरा खाड़ कर देने छा? मतार चाही कि बच्चा? 7 साल बाद हमरा वारिस देला तो एहन कैला देला? एहन सिचुएशन में खेला खाड़ कर देला? की करू, कुछ नहीं फुराइया। अब याद आयल मतार ला जलखै लऽ कऽ जायब, मतार ला जलखै लऽ कऽ जायब, तऽ अहाँ अपन बच्चा के बिसरा जाउ। फ्रूटी, हमरा अते मजबूर नहीं करू। अहूँ के मतार है कि नहीं हैं? हे, अते फ्रूटी नहीं बुझे हे। अहाँ अपन बच्चा के बिसरा जाओ, नहीं तऽ अपन मतार के जाकर जलखै खियाओ। दुनू में से एगो काम कोनो करू। सोच ले 10 बारी आ तब जो। हे भगवान, कोन दिन देखबै छा तू? एगो मतार अपना संतान के 9 महीना अपना कोख में रखे छै, मुदा जब ओ बच्चा जवान भऽ जाइ छै तऽ एहन एहन मजबूरी अबै छै सामने। हे भगवान, शक्ति दा हमरा, कोनो रास्ता देखाबऽ। की करू, कुछ नहीं फुराइया। गुटि गुटि के जी रहल छी। संतान के चुनू कि मतार के चुनू, कुछ नहीं फुराइया। एक तो 7 साल बाद हमरा पत्नी के गर्भ धारण भेलै, मुदा एहन कुलक्षणी पति दऽ देला। हे भगवान, कोनो रास्ता देखाबऽ, नहीं तऽ कुटि के मरि जा। चल ना, सीधा बका ठार हुआ ना के मार के केना ही नोच से है। दुलारी भौजिया। हमरे घर है। ये दुलारी भौजिया। हाँ, के छियै? देखियो, ई रोड पर छल के खसल दारू पी के। आइए, अहाँ एते दारू पीने छियै, अहाँके एको रत्ती दिमाग नहीं है भाई? गा हम दारू पी, चाहे गांजा पी, चाहे अमृत पी, तू बोले वाली के छ? क्या छ तू? हाँ भैया, भौजी तोरा चिकन बात कह दे, तू ओकरे डांटे छ। उ सही बात कहे ह। के छोड़ गया तो अइले हमरा बुद्धि देवे, ज्ञान देवे ले तू? हमरा घर वाली के तरफ से बजी छे। चल, निकल निकल। चल। जाइ छियो, एकरा समझा भौजी अहीं। ई नै है। गिरो गिरो गेला तू। भौजी आ भैया करा देब अभी हम। एकरा के ला डांट देलियै? मुँह नहीं राखना के, मुँह नहीं राखना। तोर मुँह देखी छी तो टेंशन हो जाइत रहिए हमरा। आइयो, अहाँके हम पसन्दे नहि छी तऽ हमरा से बियाह केला केलियै? हमर जीवन केला बर्बाद केलियै अहाँ? जीवन? केकर जीवन गे? केकर जीवन? तोहर जीवन हम बर्बाद कर लियौ कि हमर जीवन तू बर्बाद कर देले? आ ई सुन, ई थोपरा जाओ ना, एकरा मास्क लगा के राख न त नकाब पहन के रह। तोर मुंह हमरा देखे के मन न रहिए करीत। हमरा त मन होइए कहिया मर जेबे तू। यौ, किनको तऽ इज्जत करू हमर। आइ घरेवला होके अहाँ एहन बात कहै छी, गाड़ी दै छी, मारै पीटै छियै, तऽ दुनियाके लोक हमर कथी कथी सोचतै आँय? हम तोरा कला वैल्यू देबो आ दुनिया के आदमी तोरा बारे में कतू सोची छु ना, वैसे बम बम के फर्क पड़े वाला ना है। तोरा आई घर में एगो नौकर के हिसाब से रखले छियौ आ जीवन भर नौकरे रहबे तू। भले अहाँ हमर नौकर समझै छी, लेकिन अहाँके समझै छी हम भगवान। भगवान जकाँ अहाँके पूजा करै छी हम। चुप, बेसी बुद्धियार हो गेले तू। एते मीठ मीठ बोली जब बोली छे, तोरा बुझाइ छौ कि तोरा मीठ बोली में फंस जब हम? सार के बेटा, चल यहाँ से, चल। मुंह पर नकाब डाल नकाब न तऽ एसिड डाल देबो मुंह पर न चिल्ला हमरा हमर बाबुओ नहि झूठे के काम लग खाली पानि लऽ के आ खेतमे पानि लऽ के आ खेतमे दिमाग खराब कऽ दे बुढ़बा एक रत्ती पीते ने टेंशन देबऽ पड़ै लागल हरदम के। आँय, के है ना पड़ल होबा ई तऽ बिजली काकी है काकी काकी गई बिजली काकी काकी बिजली काकी बिजली काकी बिजली काकी होबा काकी तऽ बेहोश है काकी काकी उठो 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 पानी पानी पी भैया उठता उठता ए भगवान अरे पी पानी पी सुन न काकी सोझो त सोझो त पिन कथी भेलो केना बेहोश भऽ गेली तू हैं कथी भेलो केना बेहोश भऽ गेली हैं बेहोश भए गेलियै आगा ई तू कोदारि पारै छलही ग ई सब भरै छलही आ तोरा घरमे तोहर बेटा कतऽ गेल हौ हैं इंटरनेशनल कतऽ गेल हौ के जाने गेलै कतऽ गेलै नहि गेल हमरा नहि गेलै कहि कऽ ओ भगवान हम एक भोरे एलियै ढकिया लऽ कऽ कोदारि लऽ कऽ जे सकलियै से माटि उठा उठा कऽ आरि बान्हलियै आब आरि बान्हिते बान्हिते कखने बेहोश भऽ गेली बौआ रे नहि देखली काकी तू पागल भऽ गेलै तोरो उमर आब कोदारि पारक रहि गेलौ आँय पागल ई भैया सब भऽ गेल के रे बौआ हम बुझै छियै हमर उमर नहि रहि गेलै कोदारि पारैवला लेकिन जे विधना हमरा करममे लिख देने छै कपारमे लिख देने छै से तऽ भोगही पड़तै आ केहनो तो काटऽ पड़तै चाहे घिसिया कऽ होय चाहे मरि कऽ होय ए चुप चुप ए चुप चलता तू लोग घर चल बेटा बेटी जन्माबै छै बरस काल में उठ जा। सुख होता चल है चल चल लेकिन हमरा हमें अभागन छै छोड़ दे ई सब छोड़ ई सब छोड़ दे चल घरे चल तू चल केहनो कऽ के बेटा न न चल हमरा चल चल घरे दाब चल चल पा देखी त आइ हम जे नहीं त तू त मरे जेते गाय बुढ़िया